25 किलो बासमती चावल। 25 किलो के 50 किलो? 50 किलो। 50 किलो। आ दालि कते कहलखिन? 5 किलो राहर के दालि लिख दियौ। राहरि के दालि। पाने जाइए मनसा। ये शांत रहते जे उल छौड़ा लाइट मारे गो, कखनी आब, कखनी आब, हम औनायल है कंटेन में आवे के लिए। आ पापड़ लऽ लै छियै 2 गो पैकेट। हाँ, तिलौरी पापड़ लिख दियौ। तिलौरी पापड़ 2 गो पैकेट। हाँ। हाँ। आ ई तऽ भऽ गेलै। आ परवल, आलू परवल के सब्जी रहतै। अच्छा, परवल सब लऽ लेबै 5-5 किलो। हाँ, आर सोचलियै हम बिसाइन में मछली जे होतै ना। हाँ। रेहू के जे। एने केना चले है रेहू माछ? बड़ा महंगा है, कन 350 रुपया, 250। दूध तोरी के ने तऽ अपना हमरा गाँव में घरे लग पोखरी में मराइ है कन 250, 200 अन्ना के, एकदम बढ़िया से हाँ, पोखरी में। ये जीता मछली मिलते नहीं। हाँ, ताजा, एकदम ताजा मछली रहे। हम अपने गाँव दऽ दियौ। आ, कते मछली लिख देबै? कते मछली? हम तऽ कहलियनि 15 किलो लऽ लेथिन तऽ भऽ जेतै। भऽ जेतै 15 किलो मे? हाँ, 15। आ बढ़ा के कनि लिखबै, बढ़ा के। आ, चलू, मछली 20 खाय किलो लेबै। हम लिखवा देबै, 20 किलो। हाँ। की भेल? पाने जाइए। फाड़ने जाइ है तऽ आब हम की कहै छी, हमरा की कहै छी? आब जखन हेतै तऽ हेतै। आ ओ तऽ दर्द हेतै जे आब ओ की करियै ओकरा हम? आँय, बाबूजी। वैसे भी हम कहि देने छियै कि ओकरा हुनका ओ जे अपना गाँव में जे ससारे वाली अबै है। कहलियनि से आब देखथिन, कनि नीके नीके भऽ जेतै तऽ हमरा कॉल कऽ देथिन। आ ई सामान सब जे लिखलियै, हम अपने गाँव से लऽ लेबै राशन वाला दुकान से। अपने गाँव से लेबै? अब ई कतऽ बौएथिन? हम एतऽ 10 दिन बैसबै सेहो नहि बनतै। आँय? बात सही कहै छियै। अब अपनो गाँव में देखबै, मालो जाल के देखैत हुए एने अगर भऽ गेलै नीके सुके धिया पुता तऽ पटाक सन हिनका बेटिए के लऽ के हम चलि एबै। हाँ, निमहन माल से हमरा याद पड़ल, हम तऽ दही के बिसरि गेल छलियै। दही के? हाँ, दूध हेतै कम से कम? दूध? हाँ, सोचलियै दही पौर देतियै तऽ मछली के साथ में दहियो चलि जेतै। आय की की जे अहाँके विचार? दही माछ नहि नीक लागे हे बाबूजी। आइ कहीं साहेब सब चलि गेल, हमरा गाँव में साहेब बहुते छथिन। अच्छा, देखबै तब लऽ लेबै जे 10 किलो वाला डब्बा लऽ चूड़ा लेबै। दही होतै तऽ। हाँ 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 आ मिठाई देख लेबै तऽ एगो बाल्टी जे अपना जे मनसा दे तऽ सब चीज लिखा दी मनसा। बाप रे बा, जे छठियार मनसा सब पहले ये सब के हेतै, हेतै। जेनाहिते दसमा भेलै ओनाहिते इहो हेतै, चिंता किया करै छै? अरे, लाल गुलाब छाड़ा हेतै, जेहन हम से ओहने छाड़ा हेतै। मे कहलियनि केरा सब हैया है बे है, खूब बढ़िया से खेथिन, हुबगर तब ना हेथिन। आँय, हम चलै छियनि तऽ। केन देखते के? अरे, देखै ला तऽ बाबूजी छेबे छै, हम तऽ बैसल रहबै से नहि हेतै। हमरो काम काज बहुते यऽ। हम तऽ कहलियै दिदासा करबै आ सोझे उनटे प्यारे भागबै, लेकिन कनी काल बैस गेलियै, आब लिस्ट सब हे तैयार नमहर, करऽ लगलियै। आब न तऽ छठियार में हमरो बेटी के लऽ लेबै, हमर बेटी के। भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ भोज जेतै के बाबूजी। लाउटा भी हेबे ने केला, भोज के लाउटा। हे, चलै छियनि माय, चलै अहाँ छियै, जाइ गोर छियै लागै कनि छियै। बेटी के पठा देबै कि ओ देखभाल करतै। हँ बाबूजी, चलै छियै। अच्छा। कनि माय के टाइम टेबुल ई सेव संतरा सब खिए हाँ, छी। खुश रहू, खुश गोर रहू। लागै छै माय, गोर एक बेर और लागि लेलियै। नीके। हँ, चलै छियनि। हाँ। फोन करिए देथिन। कहि देब, कनि हमरा बेटी के पठा देब। ठीक छै। हमरा से नहि होइ है घर आंगन करल पार। अच्छा, हम निन्ने अबै अपने से छठियारे दिन। हाँ। हँ, चलै छी तऽ। हाँ। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर यौ? आँय, की देखै छियै? अरे, बड़ जमाए छलियै तऽ बड़ जमाएके जे फर्ज बनै छै से तऽ फर्ज निभेलियै ने यौ। आँय, आब हमर साउस अपग्रहमे फँसल छै। आँय, आब कखन हेतै धिया पुता, नहि हेतै, ओहिके चिन्ता यऽ हमरा। आ छठियारके देखबे केलियै, लिस्ट तऽ बनाइए लेलियै। आ भोज करबै ने छठियार दिन, ताहि दिन अहूँ सबके कहब तऽ अहाँ सब आयब भोज खाय लए हमरा सासुर, हमरा साउसके, किया तऽ धिया पुता हेतै ने तऽ अहूँ सब आयब। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? जाउ अखन। यौ।